राजा जी, ए हमर राजा जी, हमर राजा जी दिल में ना बोले, रतिया में चोली खोले। के खोले। ना सरबा कहीं के ई तू रे ई पर हुलिया तू बना ले है रे हां की भेलो? बुझा हां ये तोरा कहलिए बढ़िया कपड़ा सब पेर के तैयार रहिए, आइ तोर घाटा का वाला आइ देखे ले। जा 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 बाप रे। यौ बाबूजी, की भेल अहाँ बेटा के? के दिया? देखो, हटाओ जल्दी। यौ समधी, भूत धऽ लेलकै की? भूत धऽ जूता किया सुंघलियै? जूता किया सुंघलियै? चमड़ा के चप्पल के जूता देला सुना सुना। बउआ जूता सुंघबै तऽ मात्र लड़का होश हम अपना बेटी के बियाह नहीं करब। हाँ, नहीं करब। से खिया लड़का मर गया ये। मिल गया है। हाँ बाबूजी, चल ले चल ले उतरू चलि एलियै? उतरू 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 उतरू। टेम्पुल वाला के पैसा दऽ दै छी। हाँ, दऽ देथुन, दऽ देथुन। मिलो मिलो बाद में। चलू नेमहान। केम्हर दऽ के रास्ता छै बाबूजी? अहे में है, अहे में है। कहलियै नेमहान, हाँ। हम ही रहै छी गोपीचंद के नाच में, हम अपने बनै छी। अहाँ अपने गोपीचंद बनै छियै? हाँ हाँ, एहि के सीन धारण हम अपने करै छी। तऽ बाबूजी अखन घर देखी में जाइ छियै, नाच में नहि जाइ छियै जे अहाँ गोपीचंद बनबै। नहीं, एकटा बात कहलियै नेमहान, कहलियै हाँ। कंका लड़का के अपने बढ़िया से देखबै, बढ़िया से बढ़िया से देखबै, सब नाम गाम पूछबै। हमहूँ गोइठा फैक्ट्री में रहै छियै बाबूजी, से तऽ हिनका मालूमे छै। मालूम छै, मालूम छै हमरा। से काम बंद कऽ कऽ आबऽ पड़लै हन, कियाकि हमर सार के विवाह छै ने, ताहि दुआरे कहलियै नहि जेबै तऽ केना हेतै। तऽ एहन घड़ी में नेमहान अपने नहीं अबै तऽ केना होतै, केना होतै? आँय? ताहि दुआरे एलियै ने बाबूजी। आबऽ पड़तै, आबऽ पड़तै। नेमहान सब केला रही है अहे दिन दुनिया ला, अहे समय सब ला, बात बुझलियै? हाँ, आ कहलियै लड़का जे है से छै ने होनहार, बड पढ़ल लिखल है। इनकर बाबूजी कहलखिन हँ, हाँ। नेमहान हाँ, 4 बेर में मैट्रिक पास केने है, बात बुझलियै? हाँ बुझलियै। कहली जे हम जाइते छियै तऽ पूछि लेबै। आ कहलियै आब कते दूर रहलै बाबूजी? अगिलका टोल देखै छी नेमहान? हाँ। सेहे वाला, सेहे वाला। अगुलका करैत करैत तऽ हमरा जे है से 2 किलोमीटर चला देलियै अहाँ। चलि लेली, चलि लेली, चले चले टांग गोड़ दुखा गेल हमरा बाबू। पूजा वाला छी, पूजा वाला। राजा जी, ए हमर राजा जी, हमर राजा जी दिल में ना बोले, रतिया में चोली खोले, रतिया में चोली खोले। हमर राजा जी, ए हमर सोनिया जी, हमर सोनिया जी दिन में ना बोले, रतिया में चोली खोले, रतिया में देखा सरबा चोली के खोले। ना सरबा कहीं के ई तू रे ई पर हुलिया तू बना ले है रे हां? की भेलो? बुझा हां ये तोरा कहलिए बढ़िया कपड़ा सब पेर के तैयार रहिए, आइ तोर घाटा का वाला आइ देखे ले। नाच में जेबै ट्रेन सीखै छियै। ए भगवान, ए तोरा तू नाच में जेबही? हाँ। ए तोरा आइ घाटा का रहलन देखे ले, तोर बियाह करबौ हम। बियाह हेतै हमरा? हाँ। क्या जो करे सही धैर्य कर रहा अभी कपड़ा ता बढ़िया जगह पेरबी, ई बोल जोकर नहीं तो मौका तू बनेला का हुलिया हैं बुझा त कुटुंब देख के भड़क जेतै। नहीं भड़कतै, हम सही भऽ जाइ केना छियै। का समझाइयो तोरा, हम केना का समझे? भौजी के गेलो रे, भौजी के गेलो? अन्नी गेलो। कहाँ गेलिए? ये मेरा टोपुर वाली दुकान पर गेलै, घर में नहीं गेलै। दुकान गेलै? हाँ। बुझा बुझा। हाँ। बाबूजी हम चलि एलियै, चीनी चपाती लाबै गेल छलियै। कहाँ गेल छलियै? चीनी चपाती गेल छलियै लाबै बाबूजी। अहाँ के दियौ भाई तो हम देने रही जे देवर के बढ़िया जकाँ सजा धजा देबै का। अच्छा देखियौ मुतन के बना लगे। अरे मरी की बना लेले आया? बतरवा नहीं। नाचे ला जेबै, नाचे ला, नाच देख में। लियौ, भाई, देख अहाँके लियौ। देखे आयत, आय। ड्रामा के तैयारी कर रहल, ड्रामा के तैयारी। ओना लोग तैयारी हो जाए। अपन हुनका सरबा कहीं के बियाह होने होतो, तोरा बियाह होने होतो। के मोगिया के मोगिया के रहतै। बुझा। देखी छथिन बाबूजी केना हुलिया बना लेलकै। जल्दी से बनाओ, जल्दी से बनाओ, बना कुटुंब रही है। बैठ होतै। हम बना दै छियै। जो घर में जाओ, घर में जाओ। या या मार बना से तैयार कर दै छियै आगे निया। कनिया। हां बाबूजी। जखनी कहब जे लड़का के लऽ कऽ अबै ला, हाँ। तखने आयब। ठीक छै। ठीक है। बाप रे बाप, कुटुंब सब अबैत होतै का, कुर्सियो नहि झाड़ल है का, आ कुटुंब अबैत होतै, कुटुंब सब अबैत होतै। आइ ठीक है भैया। ओ नमस्कार, नमस्कार, नमस्कार। आबि गेलियै अपने सब? हाँ, हाँ, आबि गेलियै। बैठू बैठू बैठू, बैठू। आसन लागल या, बैठू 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 बैठू। कोनो तरह के दिक्कत नहि ने भेलै हिनका सबके तऽ आबै में? नहि, कोनो तरह के दिक्कत नहि भेलै हन। आँय? टेम्पू नहीं पकड़ा के रहलियै ताहि दुआरे कनिका लेट भऽ गेलियै, दूर के सफर। जे तऽ गाड़ी घोड़ा के तऽ बुझिते छै। हाँ, हाँ। आँय, यौ ट्रैफिक तते ने जाम लागल रहै छै बाजार में हाँ। कि घंटो घंटो 2-2 घंटा लागि जाइ है। बड़ भीड़ रहलै, ई धलियै, ई धलियै। ठीक है, ठीक है। कनिया। हाँ हाँ कनी विलम्ब नहीं लगे। हाँ बाबूजी। गंगा जल्दी जल्दी कहियो करा बुझली, समय के विलम्ब नहीं करू, किया कि फेनु ज्यादा लेट करबी त राति भ जायत राति। कहलहुँ की हाँ बाबूजी, अपना बउआ के जे मिर्गी अबै है, हाँ मिर्गी के दवाई खिया दियो। ठीक छै। कहीं कुटुम के कलिया मिर्गी नहीं आबि जाए, नहीं तो रिश्ता टूट जेतै। हाँ बाबूजी खिया दी छौ। है ना, ठीक छै। दू गो टैबलेट के खिया। ठीक छै। ठीक है। हाँ। जा कहली घर दुआर से त नीके बुझाइ छै। हाँ, बढ़िया बढ़िया है, बढ़िया है। ते आब जे है से कहीं पूछबै लड़का पसंद हेतै त पक्का पटियाइए कर। हाँ यो सरकार लड़का त पसंदे यहाँ के भ जायत। त अपने जे है से के भेलियै? लड़का के बाबूजी। बाबूजी भेलखिन, बाबूजी। नमस्कार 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 नमस्कार। हम भेलियै हिनकर दामाद। दामाद छथिन, बड़का दामाद हमर। ओ लड़का के जीजा होतै? लड़का के के लगबै अहाँ? हमरा बेटा के? अहाँ बेटा के हम लगबै सारहू। ओ बुझियो बुझियो बुझियो, सारहू लगबै, सारहू लगबै। हाँ बैठो बैठो। तो बच्ची कन है? अपने के बच्चिया भेलै? हाँ हमरे बच्चिया भेलखिन। ठीक है। बड़की बेटी के बियाह करी 2 साल पहिने, इनकरे घर वाला छै। हमरे साथे। आ हिनकर जे छोटकी बेटी छै से हमर साइर हेतै। ओ त हमरो जे रानीपुर वाला जे सारहू रहै उहे हमरा कहलखुन अहाँ सबके बारे में, घोठियापुर में एगो कुटुम छथिन, उनके जे है लड़की है। हम ही रही, हम ही रही। ठीक है ठीक है। कहलिए हम जे है से गोइठा फैक्ट्री में रहै छियै। हाँ बुझियो। अचानक हमरा जे है से बाबूजी बजा लेलखिन, कहलकै लड़की देखै ला जा, लड़का देखै ला जाइके छै, ताहि दुआरे आबि गेलियै बंद कऽ कऽ। ए तऽ हमरो लड़का यहाँ के कछिया फैक्ट्री में रहै है मैनेजर के पोस्ट पर। तब तऽ और बढ़िया बात छै। नमान ई बात सब नहीं बाजू, नहीं नहीं बाजू ना, ए बात नहीं बुझै छियै। बड़ाई करबै तब ना बुझेतै भैया। फेकू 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 लंबा लंबा। ताहि दुआरे बड़ाई करै छियै। अच्छा की कनिया? हाँ बाबूजी। पानी दिया ना हिनका सबके। या दै छी चाय लऽ। पहले अतिथि के जल से स्वागत करू। नहीं नहीं नहीं, अभी अभी नहीं छिटियो, अभी नहीं छिटियो, छिटे दियो छिटे दियो, आगे विचार छै। बाबूजी कहलियनि कि हमर जे ससुर जी छथुन ने, हाँ जे गोपीचंद के नाच में रहै छै। गोपीचंद के नाच में? हाँ अपने गोपीचंद बनै हम ही बनै छी, हम ही। त हमरो बेटा यहाँ के जे है कपजरुआ के रोल करे खातिर अखने रिहर्सल करै छलै। हाँ तब त और बड नीक बात। कलाकारो नहीं खोजऽ पड़तै हमरा, कलाकारो नहीं। 100 रुपया यहाँ के बैठ जाए। बैठ जाते, बैठ जाते। बचाओ जल्दी लड़का के। पानी ला, पानी ला कुटुम खातिर। आ चाय साथे में, चाय साथे में। लड़का के अखनी किया लबै छियै? आँय अखनी पानी ला चालू, चाय ला चालू। बात करै ससुरजी। हाँ कहियो ना। ये इंट्रोडक्शन त नीक के कहली। नहीं नहीं बहुत बढ़िया छै, बहुत बढ़िया, पसंद भेली हम। उस कुजमी, उस कुजमी चाय पीजिए, चाय पीजिए। लाओ लाओ लाओ। हाय चाय मुंह से पीता है, गार से नहीं पीता। ना ना गंगा गोइठा फैक्ट्री में रहै छै नै त प्रैक्टिस बनि नहीं नहीं, उस कुजमी कहल के उस कुजमी त हम कहलिए उस कुजमी। बाबूजी ठीके कहिए। बैठ बैठो। कहे के मतलब है कि अजी सुनिए। इंग्लिश में, इंग्लिश के मतलब हुआ इस कुजमी के मतलब अजी सुनिए। हाँ जी कहिए। ऐसा फीलिंग पानी क्यों आ जाते हैं आप? पानी पानी पीजिए, पानी पानी लिए ना, पानी। चाय दीजिए, चाय ये के लीजिए। गिलास है, दोनों आदमी पी लीजिए आधा। होते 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 नहीं कोनो बात है। बाबूजी ठंडा पानी। रौद में से आयल छथिन, रौद में से। समूचा पानी पी गया। अच्छा ठीक है, चाय चाय लीजिए, चाय लीजिए, चाय चाय लीजिए। पियो पियो ना मान पियो। अजी बुलाइए ना लड़का को। बुला रहे हैं, बुला। कन्या हाँ बाबूजी। नमान चाय बड़ी टेस्टी बनेने छथिन, लड़को टेस्टी होते। दवाई खेत ले मिर्गी वाला। ठीक है जा जा क्या। अजी अब बैठिए ना। लड़का तो हमार बुझियो लाखों में एक है, बुझलियै? हाँ ते दुआरे विश्वास करके भरोसा लगा। हरमनता छै, गुणवंता छै, मैट्रिक में 3 बेर पास है, 3 बेर पास भेलै मैट्रिक में। बड बढ़िया बात। आबै छथुन लड़का इंटर में जाकर फेल भ गेलै। हाँ नहीं कोनो बात नहीं, कोनो बात। अति सुंदर छै, अति सुंदर होय छै, किस्मत के बात रहै है। जी ई नहीं बजतू न ज्यादा बैठती ना। ठीक ठीक बतिया बतिया। हां हां यार देखियो, हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा गुजर ढोरबा के बेटा। कुर्सी दियो गोर लग्यो बुआई, गोर लग्यो। बौआ गोर कुटुम के गोर कुटुम के गोर जय जय खुशी रहा खुशी रहा सदा सुहागिन रहू। देख लियो खड़ा खड़ा हो जा खड़ा हो बौआ अगाड़ी में बैठू अगाड़ी लड़का के देख लियो बैस बौआ बैस। अब अपने सब लड़का से पूछ सकै छी जे पूछ लै छियै की नाम भेल? हमरा पुतहु से किया पूछै छी हमरा बेटा से ने पूछबै। एनी पूछियो ने एनी पूछियो लड़का लड़का पन हुनका दमाद अहाँ के लगैया 100 माइल आई नहीं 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 कोनो बात नहीं कोनो बात। लड़का उधर है। की नाम भेल? घरघुस ना। घरघुस ना बड निक नाम है बड निक। कहली बाबू के की नाम भेल? ढोराई जी। ढोराई जी। ढोराई जी ढोराई जी बजे बड़ निक छथुन बड़ निक बड़ निक छथुन। हाँ की करै छी अपने? जनिया फैक्ट्री में काम। वएह वएह कछिया फैक्ट्री में ओकरे जंगिया कहियो ओकरे कछिया कहियो बात एके है। जंगिया फैक्ट्री में जंगिया के सियै छियै? सियै छियै और ओ फाड़बो करै छियै। फाड़बो करै छियै। लबका पैंट के फाड़ि कऽ जंगिया के फाड़ि कऽ फेर फैक्ट्री में पैक कऽ दै। अच्छा अच्छा हम गोइठा फैक्ट्री में रहै छियै लेहमान बुझलियै। अगर अहाँ के ओहि फैक्ट्री में नहीं निक लागत तऽ हमरा संगे चलब गोइठा फैक्ट्री में। आ कहलियै आ कहलियै ई कते भेलै? 7 भेलै। हां तेज है लड़का। बाबूजी केहन सवाल करै छौ? कहली नहीं अहाँ के मैट्रिक में 3 बेर पास है आय ताहि दुआरे में फेल है ताहि दुआरे 7 के 7 कहै छै। लड़का हमरा पसंद ये पसंद ये पसंद ये। हे भगवान भगवती यहाँ से तऽ आराधना लगेने रही जब बेटा के बेर कोई पसंद कऽ लेते लेकिन अहाँ अर्जी हमर सुनि लेलहुँ। बाबूजी आप टेंशन नहीं लीजिए। जोड़ा नारियल चढ़ेबै भगवती के मंदिर में। हाँ बाबूजी बुझलियै अब तऽ पसंद भइए गेलै। आ तऽ बाबूजी हाँ लड़का तऽ बड नीक छै पढ़ल लिखल छै फैक्ट्री में काज करै छै। की मांग चांग रखने छियै कते सुनाबियै? कहियो ने गंगा नीचे कऽ के कहू नीचे कऽ के अहाँ के पसंद है ने मान तऽ हमरो पसंद है। हम बताबै छी बताबै छी दान दहेज के बारे में बात करै छियै। देखियौ लड़का के यहाँ के जे एकटा बुलेट गाड़ी दऽ दियौ ताकि अहाँ के बचिया के लऽ कऽ कहियो कहियो बेचारा जे ससुरारी आयल जायल करतै अनाइ जनाइ करतै। हाँ आ ओहिके बाद जे है 5 लाख रुपैआ दऽ दियौ। 5 लाख रुपैआ? हाँ 5 लाख रुपैआ। ओहिके बाद जे है 2 भरि सोना। 2 भरि सोना? हाँ सकबै हमरा तऽ अहाँ एगो पल्सरो नहि देलहुँ ऐं ओकरा जे है से हम भजियबै छी समझी के हम भजियबै छियै हम भजियाबै छियै। यौ अहाँ के बचिया तऽ सरकार राज भोग। हाँ भोगतै। 14 बीघा जमीन के मालिक छियै 14 बीघा जमीन। बुझै छियै बुझै छियै कहलियै समझी कहलियै दुनू आदमी के मिलान भइए गेलै। कहलियै एते हमरा औकात नहि छै एकटा साइकिल दऽ दै छियै 1 भरि सोना। केहन बात करते हैं आप केहन बात करते हैं आप? कोन जमाना में रहै छथिन? साइकिल के जमाना है। साइकिल नहीं देथिन ना तो एगो पलिटना गाड़ी दऽ देथिन। दऽ देबै दऽ देबै दऽ देबै। आ 25,000 रुपैआ 25,000 1 आना सोना। बात पक्का छै तऽ कहू हम ये बाबूजी के बात छोड़ू हम पक्का कऽ के चलि जेबै। देथिन हमर नाम हाथ जोड़ि के। हमर नाम डन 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 भऽ गेल। चलू ठीक डन भऽ गेल। मिलन करू मिलन करू। जा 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 की भेलै की भेलै एकरा? कनिया बाबूजी की भऽ रहल है? मिलन के लिए पैसे खुशी में बुझाइ मुड़ी के दौड़ा गोटी ने खिले रहियै। बाबूजी जाओ ने भाई अरे तोरी के जा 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 बाप रे। यौ बाबूजी की भेल अहाँ बेटा के? के दिया देखो हटाओ जल्दी। यौ समधी भूत धऽ लेलकै की? भूत धऽ जूता किया सुनलियै? जूता किया सुनलियै? चमड़ा के चप्पल जूता केला सुना बौआ बाबूजी हाँ न भान जूता किया सुनलकै? हमरा बुझि पड़ैया जकरा मिर्गी अबै छै तकरे जूता सुनबै छै। ताहिमे चमड़ा के जूता छै। हाँ तऽ हमरा बुझि पड़ैया लड़का मिर्गिया छै। हाँ नहि करबै बेटी के बियाह हम गर्दन नहि काटब। बौआ होश में नहि काटब। बौआ होश में छै ना? होश में देख होश में देख बाबूजी जूता सुनबै तऽ मात्र लड़का होश। हम अपना बेटी के बियाह नहि करब। नहीं करब से किया? लड़का मिर्गिया है मिर्गिया है। जूता सुनलियै लड़का ठीक भऽ गेलै। से केना बुझलै अहाँ? चमड़ा के जूता सुन लियै लड़का। जकरा मिर्गी अबै छै ओकरे जूता सुंघायल जाइ छै। सुंघायल जाइ छै। बुझियौ हमर झोरा चलो मिर्गी न होय बेटा के बेटा के फिटो अबै है। कुछो अबै छै तऽ हम सब नहि करब। गर्मी के कारण फिट आबि गेलै। यौ हमरा नहि सिखाउ। जा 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 चल तू या कुटुम कुटुम या हे हे बाबूजी चढ़बा कहीं के चढ़बा कहीं के हां सत्यानाश कर दे ना तू जा के सत्यानाश। ले मिर्गी ला दवाई तू खेन छलही? दवाई नहीं खालिए उल्टी भऽ गेलै। उल्टी भऽ गेलै। कॉटने से निकल गेली बाहर। अहाँ किया नहि खुएलियै? बैठ कऽ अहाँ किया नहि खुएलियै? बाबूजी हम गोटी लाइक के देली, उन बुझा उगल देल के की किधर गेली। सोझा में ना खुआबे के चाही, सोझा में ना। ई साला बुझाइए गोटी उगल देल के होय। हाँ, बाबूजी। ताहि दुआरे मिर्गी के दौरा चलि एलै। आइ आब करिया बाप के अरहुआ बिया। आइ घर तक घुमि कऽ चलि गेलहुँ। जा जा सरबा कुमारे रहिया, बा हाँ, जा कुमारे रहिया। बाप रे बाप, बुझल तऽ थक बंधु। आइ कते फंसा कऽ कते दूर से रिश्ता लगा कऽ अगुआ के कहने रहियै का जे एगो देखियौ घर तक कहीं पर, आ से अपना सारू के कहलियै, ओ बेटा केना ने केना जोगाड़ लगा कऽ घटक के भेजलकै। आ से देखियौ मिर्गिया हमर बेटा के तेहने कदिया ने मिर्गी आबे लगलै जे घटको भरकि गेलै। बुझियौ।